81 टा लाश के अखन तक पहचान नहीं भ सकल, जबकि बालासोर रेल दुर्घटना के 1 महीना पूरा हुआ जा रहा है। आ एहि के पछाड़ी एकटा बहुत बड़का कारण तंबाकू खेनाइ या तंबाकू सेहो अइ। तऽ अहाँ सबके ई बात किछु अजीब लागल हैत कि एहि के पछाड़ी तंबाकू केना भऽ सकैया। चलू इएह विषय पर फरिया कनी बात करे जा रहल छी। जी हाँ, 2 जून के बालासोर में रेल दुर्घटना भेल रहे, अपने सबके ज्ञात हैत। धीरे धीरे अपने सब घटना के बिसरल जाइत हेबे, मुदा की अहाँ के मालूम है जेकर परिजन के में जान गेले ओकरा सबके अखन तक लाश नहीं मिलल, 81 टा लाश के अखन तक पहचान नहीं भ सकल। ओ परिजन सब अखन को आस लगौने कि हमरा लाश मिलत, लेकिन गारंटी ये बात के नहीं है कि वो 81 गो लाश में से ओकरो एकटा लाश है। तो चलू कनी आप एक के और फरिया के बात कर ली छी। रेल दुर्घटना में 288 व्यक्ति के मौत भेल, बाद में सरकारी आंकड़ा बतौलक कि 275 व्यक्ति के मौत भेल। जिनका सबके तत्काल पहचान भ गेलै सही सलामत, उनका सबके लाश दऽ देल गेलै परिजन के। ओहिके बाद एक एकटा लाश पर पहचान के आधार पर कपड़ा देख कऽ एकटा वीडियो पर बनौने रही कि उड़ीसा के एकटा महिला जे नकली कागजात लऽ कऽ कहल जा रहल है कि जे हमरा पति के मृत्यु भऽ गेलै, किया तऽ उड़ीसा में 17 लाख रुपया मिलते, 10 लाख रेल विभाग, 2 लाख प्रधानमंत्री के तरफ से, 5 लाख उड़ीसा सरकार के तरफ से। तो वही लोभ में आबि कऽ नकली कागजात लग एकटा औरत सेहो पहुंच जाइए। एहन एहन कएटा घटना होइ छै। एकटा घटना में तऽ एहनो खबर में अबैया कि जे लाश केओ और लगेल, बाद में दावा करै लए कोई और एलै। तऽ ई सबटा के देखैत सरकार ई नियम लगा देलकै कि आब जतेक लाश है ओकर डीएनए टेस्ट हैत आ परिजन जे लै ले आओत ओकर डीएनए ओकरा साथ में मैच करौते, दुनू के डीएनए मैच भऽ जायत तभी ओ लाश ओकरा देल जायत। शुरुआत में लाश स्कूल में रहे, एहिके बाद किछु एन्हर उन्हर राखल गेल, लेकिन बेसी दिन बीतला के बाद चल 162 लाश के भुवनेश्वर के एम्स में राखि देल गेल, जाहिमे से कि 81 टा लाश के पहचान भऽ कऽ तऽ चलि गेलै, 81 टा लाश एखनो बचल। अब लाश के पहचान में देरी किया भऽ रहल है? एम्स के डॉक्टर के कहना में कि आमतौर पर डीएनए के रिपोर्ट आवे में 30 से 40 दिन लगे। डीएनए रिपोर्ट दिल्ली से अबैया, लेकिन विशेष स्थिति में कनि जल्दबाजी होइ छै। लेकिन 81 टा लाश के जे डीएनए सैंपल भेजल गेलै, लाश के दांत निकालि निकालि के जे से भेजल गेलै डीएनए टेस्ट करबऽ के लेल। आ जे व्यक्ति के मृत्यु भेलै ओहिमे अधिकांश बंगाल के, उड़ीसा के या बिहार के निवासी है। आ ई सब तंबाकू खाइ छल। तंबाकू खेला के कारण से दांत के ऊपर में एकटा मोट परत जे से बैठ जाइ छै गंदगी के। डीएनए टेस्ट के लेल जे दांत पहुंचल दिल्ली तो ओकरा पहिले साफ करऽ पड़ै छै। मुश्किल होइ छै ओहिमे से सैंपल निकालनाइ, पहिले साफ करऽ पड़ै छै तब जाकऽ मुश्किल से ओहिमे से सैंपल निकालल जाइए। अहू कारण से जे से डीएनए रिपोर्ट आबऽ में देरी भऽ रहल है। ओना हम अहाँके बता दी कि जे बाकी 81 गो लाश है ओहि पर दावा केनहार 84 व्यक्ति है। 84 व्यक्ति अपन अपन डीएनए सैंपल देने है। अहाँ सोचि सकै छी कि लाश 81 गो है, दावा केनहार 84 गो है, ताहिमे 3 गो तऽ डिफॉल्ट हेतै, 3 गो के लाश नहि मिलत। 3 गो लाश कतऽ गेलै या ओकर कोनो अता पता नहि। बाकी जकरा सबके परिवार के परिजन के मृत्यु भऽ गेलै तऽ अहाँ सोचि सकै छियै ई महीना लागऽ जा रहल है। ने अखन तक ओकरा एहि बात के जे से पूरा पुष्टि भेल कि ई अहीं के लाश है आ अहीं के परिजन के मृत्यु भऽ गेलै, या नहि कोनो पता है। आ इंतजार सबके अहू बात के घटना के कहल गेल है कि सीबीआई जांच भऽ रहल है, ओहि जांच के रिपोर्ट की अबैया, तखन तक जांच जारी है, कोनो रिपोर्ट नहीं आयल। कोनो ताजा रिपोर्ट आओत तऽ हम लऽ कऽ अपने सबके बीच हाजिर आयब। हम आर के कुशवाहा एहि वीडियो के अति समाप्त कर रहल छी।